काम करोगे तुम? मालिक कितना बोलता है, मालिक कहते बोला कि हम काम नहीं कर रहे हैं। चलो ना मेरे साथ। रोबा ए मलकन है, हम नहीं जा, हम नहीं जा, हम ऐसे घर से बाहर से पैसा कमबै हमरा ऐसे में नहीं बताबू, हम विलेज में बर्बाद भए जेबै। चलो ना मेरे पास। नहीं बाबा, हम नहीं जेबो, हम नहीं जेबो। सच में नहीं जाओगे? नहीं जेबो हम। इतना अच्छा ऑफर दे रहा हूँ। नहीं, हमरा ऑफर तोफर से मतलब नहीं, हम नहीं जेबो। तुम नहीं चाहते हो कि मुझे थोड़ा ज़्यादा पैसा हो तो मैं ज़्यादा चीज़ देख सकती हूँ, खरीद सकती हूँ? वो पैसा तो चाहे चाहिए, तुम जानो जानो के काम छे ना। ठीक है चलो। नहीं बाबू, हम नहीं जेबो। नहीं जाइएगा? नहीं, हम नहीं जेबो। नौकरी से निकाल देंगे, नहीं जाइएगा। ए मलकान हे, ओ बा, हमरा काम कर दिया, हमरा घर में हम नहीं कमावे, सब भुखले मर जेते। हां तू नहीं जाइएगा तो हम नौकरी से पक्का निकलवा देंगे। ओ बा, ठीक है? नहीं गो बा, मालिक तो हमरे कोनो गपे नहीं सुने छे। तो हम भी नहीं सुनेंगे आपका बात। नहीं मलकान हे, हम जाकर बोल देते हैं कि हमको ऐसा ऐसा बोले तू, ठीक है? अगर वो अपने आप निकाल देगा तुमको नौकरी से, नहीं तो चलो मेरे साथ। बाबू कोन गियर में फसबे छे हमरा, हमरा डरो है छे। ए मलकान, हम काम करे ले छी, हम नहीं कमावे, हमरा घर में सब भुखले मर जेते। तुमको नहीं जाना है, जाके हम बोल देते हैं, ठीक है? नहीं नहीं ए नहीं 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 मलकान है, ओना नहीं कर। जाना है कि नहीं जाना है बोलो? कहाँ जाना पड़ेगा? कहाँ जाने के लिए मैं बोलूँ? ओ बाप, कते दूर? थोड़ी दूर है, चलो। ओ बाप, मैं जा रही हूँ, तुम आओ जल्दी से। मालिक ने तो मारता है। नहीं नहीं मारेगा, ठीक है? जल्दी आना है। ओ बाप, अरे बाबू फरो तो नीचे गई तो ओना कहियो पैसा कौड़ी बेसी देबै, नहीं जेबै तऽ कहियो नौकरियो निकालि देबै, आ मालिको नहीं छे, जा पड़तै बुझाइ हमरा। आब वो फरो नीचे सुनै छियै, आब कहि जा कोन ऑफर दै छै, की करै छै, ताहन लागै छै। जाइ छियै तऽ तब आदमी आबै छै, आ नहि जेबै तऽ नौकरियो निकालि दै छै, जो दू पैसा होइ छै। ओना गेलै तऽ नहि गेलै, जाइ छी नाला पर पहिले पानि पीबै तब जेबै। अरे सुबह से लेकर अभी 12 बज रहा है, साला ड्राइवर किधर गया? ये ड्राइवर खलासी का कोई विश्वास नहीं है। देखो पानी वानी भी नहीं सफा से मारा है, पानी तो अभी मारा है। अच्छा है, ड्राइवर किधर गया? हमको डाउट लगता है यार, ये ड्राइवर पे हमको शंका हो रहा है कि गया तो गया किधर है। अरे कोई है? रामालाल ड्राइवर, अरे किधर गया रे तू? साला ये ड्राइवर खलासी का कोई गारंटी है नहीं, किधर आता है किधर जाता है, हमको तो डाउट लगता है। घर भी बंद है, देखता हूँ घर में कौन है। हाँ बैठो, मैं जो बोली वो करो। चलो अब सो जाओ, चलो सो जाओ, तुम सो जाओ जल्दी। अरे कहाँ पर है रे? अरे देखो नहीं हमारे साथ जबरदस्ती कर रहा था। नहीं मालिक है, हमरा बोले हम चक्कर ढूंढ रही है तो। अरे क्या करता है तुम यहाँ? नहीं सच बोल रहे हो, ये देखो मेरे साथ जबरदस्ती कर रहा है। जिसका थाली में खाता है उसी में चेक करता है तू। नहीं मालिक, हम चक्कर ढूंढ रही है तो हमरा बोले इसको मारो, ये झूठ बोल रहा है। भगाओ मालिक, निकलो इधर से। नहीं मालिक, हम चक्कर ढूंढ रही ना, हमरा बोले कभी नौकरी से निकाल देबो। अरे तुम बोलाया था? आपको विश्वास हो रहा है हम पे? अरे हमारा बीबी सही आदमी है। ओ बाबू, हम कितना देखो हम यहाँ पे सोए थे अभी, ठीक है? ये आकर कब सो गए हम देखे भी नहीं। नहीं भाई साहब झूठ कह रहे हो। देखे झूठ बोलता है। ओ बाबू देखो देखो, अरे देखो अच्छा दिन साहब एग्जीक्यूशन कर लिएगा, हमरा मजाक ना हम लोग को। अरे हमारा बीबी में कोई शंका नहीं है। अरे बाबू इसको बोलो हम पेट्रोल पर मुड़ी हम ये वो सो रहा था, तुम काहे के लिए रूम आया? हमरा कभी चम मोटवा पैसा देबो। देखो झूठ कितना बोल रहा है। अरे बाबा, अरे तू बोला है इसको पैसा नहीं, देने हम के लिए। क्या बोल रहे हैं? ए, मालिक हम है कि वो है? देखो ना, अरे मेरे बाबा, पास कहाँ है पैसा? हमरा इसको कभी- भगाओ ना पहले बाहर। अरे मालिक, हम झूठ नहीं कहे, हमरा बोले हमरा। हम झूठ बोल रहे हैं। अरे बाबू के निकल गई मालिक। ए, बाप। मेरा भी कोई शंका नहीं है, वो मुझको मालूम है। तुम काहे के लिए रूम आया? अगो आप नहीं लेना, पैसा लेना था तो ऑफिस आना चाहिए ना हमारे पास। अगो हमारे बीबी के पास क्यों गया? अगो हम नहीं खेलिए गो यार आवाज गो। आइए नहीं इसमें। अगो यार आवाज गो गो। वो थोड़ी ना तुमको माल बुलाएगा इधर। हाँ, अरे बाप। पूछो ना, हम काहे बुलाएंगे इसको? तू मेरा बीबी तो घूर घूर के क्यों देखता है सारा दिन? अगो बाप। तुमको इससे आगे भी तुमको बोला था ना। अगो आइए तक बात नहीं छी। अगो अपने लाभ तो हमरा बोला गो। नहीं देखे अभी इसका मुंह से सच निकल गया ना। अगो बाप। अगो मालिक। कोई डालो। अगो मालिक आप दिए बोला गो। चार से इसको कपाल। अगो नहीं गो। अगो बाप। अगो बाप नहीं गो। अगो बाप। अपन अपन को कैसे से आचे गो। ऐसे करके मार। अगो नहीं गो। अगो बाप। अगो अगो आप नहीं बचे गो। फिर आज से नहीं गो। तुम सो रहा था। हाँ, हम सच में सो रहे थे। अगो लेकिन नौकरी से निकाल भी लिया। तुमको तो अब ये निकाल देंगे। खोलो। अगो नहीं गो। अगो बाप मुगले मर्जी में। चलो चलो। अगो बाप। निकाल। अगो बाप। इसे भगाओ यहाँ से। अगो बाप। गंदा लड़का। एकदम गंदा लड़का था। तुम जो सो रहा था, ये धोखा जो खड़ा था, तुम काहे के लिए उसको सोने दिया? अरे हमें क्या मालूम, हम तो नींद में थे ना। तुम नींद में था? हम तो नींद में थे, हम यहाँ पे दिन सो में रहे थे। सोता है तू रूम में। दिन को नींद नहीं आते हैं लोग को। क्या बोलते हो आप? हम अभी भी जा रहे हैं सोने के लिए। लो देखो क्या जमाना आ गया है। इधर मियाँ साला दिन भर परेशान, साला बीवी को देखो दिन में सोता है। अरे उठो। अब नहीं उठेंगे, जाइए आप, हमको सोने दीजिए, ठीक है? हमको परेशान मत कीजिए आप। चलो चलो शॉपिंग करने के लिए सच चलते में हैं। बोल रहे हैं? हाँ हाँ सच में, चलो चलो चलो। सच में चल हाँ, हाँ, चलो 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 चलो। क्या क्या खरीद दीजिएगा? अरे तू तुझको जो जो लेना है वो खरीदेंगे। चलो चलिए ना मेरे साथ।